दीदी देखो ना वो लोग कहाँ गए हैं, तो अभी तक उन लोग का आने का कोई खोज खबर ही नहीं है। पता नहि कतऽ गेलै, कतऽ मरै लए गेलै। न मोन तऽ करैए कि जहर माहौर खा कऽ हम अपने मरि जेबै आब अब घरमे। ऐसे ने बात क्यों कर रहे हो? की करी, एहि घरमे देखने छियै, दिमाग खराब भेल यऽ। नहि अहीँके घरवला काज करैए कतहु वो आ तो नहि गया था हमरे। काम ढूंढने के लिए, पता नहीं कहाँ गया और कल तो गया था। केओ काम नहि ढूँढै छै, बुझलहुँ? ककरो काम करैमे नहि सकै छै, नहि मोन लागै छै। खाली भरि भरि थारा कऽ खाइ जेतै, कतहुसँ एतै तऽ गिर लेतै आ बस भऽ गेलै। क्या करे अब तो हम की लोग तो करबै? हम लोग तो जा भी नहीं सकते हैं बाहर, कहीं कभी गए भी देखै नहीं। छियै, देखै छियै, कते दिन तक बर्दाश्त करबै? ताहिके बाद अपने आप फैसला करबै, बुझलहुँ? ई सब ने दिमाग के चाटि कऽ राखि गेल। जब से मैं भी हाँ? आई हूँ शादी करके, तब से देख रही हूँ, वो भी काम धाम छोड़ दिया हँ सब तऽ कुछ। अहूँके घरवलाके बियाह नहि भेल छलै ने, तऽ बियाह लेल अपनायल छलै, तऽ ताहि दुआरे काम करै छलै। आ जहियासँ बियाह भेलै, देखलियै, तहियासँ काम काज छोड़ि कऽ बैस रहलै। पता नहीं ऐसा क्यों हो गया है, क्या हो गया है? अरे, एकरा सबके ढाकी भऽ गेल छै दुनू के। कहै छै जकर बड़का छुला तकर छोटका मारे लगल खाय। कनि खा लेल दिअ। खाय लेल दिअ, खाय लेल। खाली भूख लागि गेल खाली भोरे भोर सबके। आँय, ओकरो नेने आयब। सुनो, कतऽ गेलियै? तऽ ये तऽ भूख लागतै तऽ घर पर नहि एबै तऽ कतऽ जेबै? बादमे जेबै। घर पर जे एबै, नहि बनेलियै खेनाइ, नहि छै घरमे किछु। अहाँ केनाहिते नहि रहै छै हमरा लेल किछु। हँ तऽ बैसारी माँके कतऽसँ देब हम? कतऽसँ हफौरा देब खाय लेल? काम नहि काज करबै तऽ कतऽसँ देब? काम नहि ढूँढै छियै? नहि ढूँढै छियै काम, बताबू कहीं। आइ अहाँ 2 सालसँ कामे ढूँढै छी। अहाँके पीछा पीछा ओ जे छोटका जे ये करै तऽ नहि छलै, ओहो भेटै छोड़ि छै कऽ बैसल। बुझलियै, नहि भेटै छै काम। हँ तऽ कहियो भेटबो नहि करत, बुझलहुँ ने? जे काम केनहार रहै काम छै भेटबो करै ने। छै तऽ अहाँ करबै? हम करबै? लाज लिहाज तऽ होइ नहि यऽ। हँ, एहिमे लाज के की से तऽ बात छै? दोसर मनसा रहितै ने तऽ एक चुरुक पानिमे डूबि कऽ मरि एहिमे जैतै। लाज के की बात छै? देखै लाज छियै के आइ की काल्हि तऽ बात जे छै छै? महिलो काम करै छै। अरे, मनसा सब की करै छै? मनसा सब की करै छै? जो हम सब नहि अरे, छलतै मनसाके नहि काम भेट बहूके रहल हँ छै, तऽ नहि बुझलियै? छलतै बहूके राखै तऽ बियाहे नहि करितौ। बियाह कथी लेल केलहुँ? हँ, बियाह नहि करबै तऽ जनसंख्या केना बढ़तै ये? हैं? खाली जनसंख्या बढ़बै लेल खाली। आ देखू, हँ? बहस नहि करू। आओर चीज खाना तऽ नहि खाना अपनैत दऽ दियौ, यऽ, खाली बुझलहुँ? जनसंख्या बढ़बैके शौक एकटा यऽ। काम छै, बुझलियै? यदि करबै तऽ अहाँ बता दियौ तऽ हम जे छै बात कर हम लेब। आगि लऽ कऽ ढारि देबौ तोरा, ए बुझल ने अठारह मनसा? हजार रुपया देत, बुझलियै? हँ, तू 18,000 रुपैआ तू जो तू लेबऽ, आगि लऽ कऽ ढारि देबौ हम। तू बैसमे घरमे, तोरा कमा कमा तऽ काम कइए लेबै तऽ की भऽ हँ? जायत? हैं, काम तोरा कइए की लेबै भऽ तऽ की जाइ भऽ छौ? जायत? तोरा की भऽ जाइ छौ से अरे, कह। हमरा नहि हँ? भेटै छै, तोरा बुझलियै? झूठी लागि जाइ छौ, लकबात बोलै छौ। मुँह सम्हारि कऽ बात। मुँह सम्हारे के बात करै छी आ बहुते बर्दाश्त करियौ आ हमरा नहि हेतौ बर्दाश्त बर्दाश्त। करियौ, मतलब तू नहि काम करबी आ हम काम करबै? नहि, तू तू बैस, तोरा हम बैस कऽ खुएबौ कमाए। हँ तऽ हमही जे छै ने इएह खाना तोरा दाना बियाह केने रही? एहिमे मोर मोगियाहा तो मोगियाहा छै एक नंबर पर। गई, तू तऽ एक मौगियाहा नंबर के के की बात पति छै? छौ। मौगियाहा के की बात तू छै तऽ एहिमे, एक नंबर हैं? के जे निर्लज लोक रहै छै ने, कखनो देखो, लाज सुनू। लिहाज नहि होइ छै। सुनू ने बात के, घरवला के कम से कम हमरा बात एहन सुनू। घरवला से कोनो बात हँ सुनै के तऽ नहि। हँ तऽ ठीक छै सुनू ने? सुनू हमर बात, देखियौ, लाज जहिया नहि हमरा लिहाज काम होइ भेट छै। जेतै, अखन एकटा हम हँ। काम ढूँढलियै। हमरा नहि करै के यऽ। देखू ने पहिले छै हमर ने? सुनबै तखन ने। किछो नहि करऽ पड़त, खाली मसाला अचार सबके बनाबऽ पड़त, बुझलियै? दरभंगे चौक पर जे छै अहाँके जे छै कंपनी खुललैए, तऽ ओहिमे अहाँके 18,000 रुपया देतै, बुझलियै? हँ। बुझै छियै ने 18,000 रुपया कते हँ होइ तऽ छै? तू जो ने, तू कऽ लिहन। आ ये ओतऽ महिलाके वैकेंसी छै, बुझलियै? महिलाके वैकेंसी छै। जतऽ जाइ छै आ तऽ कतहु मनसाके लेल नहि छै? हँ, खाली महिलेके लेल छै? सुनू ने तऽ हमरे अहाँ पर पालैके छल ने, अपन पेट पालैके, तऽ नहि करितौ बियाह। आब ये घरवाला घरवाली के काम नहि देतै। सुनै छियै ने? हँ? कनिया यै, हँ, सुनै कनिया छियै के ने? कथी कहै छै, हँ? देखियौ तऽ मनसा केहन पतित छै, हँ? कनिया के ई कथी मनसा कहै? केहन पतित छै। थूक फेक वही, बुझलहुँ? भावुक भऽ कऽ कहू तऽ, ई मनसा हमरा कहै छै काम करैके हाँ लेल। भैया, आइ घरक पुरुष कैसे सब एहने छै। कैसे कह रहे भाभी को जाने के लिए? बुझलहुँ? इससे पहले भाभी कभी काम किया नहीं है? कम से कम आप लोग तो काम ढूंढ लीजिए ना। काम हँ, तऽ एकरा ढूँढै सब छियै काम कनिया। नहि मिलै छै। अच्छा लगता है घर से भाभी काम करने के लिए जाए तो? एकरा घर सबके का काम काम ए, करता है आइ काल्हि इसमें। जमाना चेंज भऽ गेलैए। तऽ हैं? एना करू, सुनलहुँ? अहूँके घरवला नहि कमाइ खटाइ यऽ, आबैए ने घरवला तऽ हम पूछि लिअ आ दुनू चलू काम करै लए आ दुनू मनसाके रहऽ दियौ, रोटी इहो बेलतै नीके घरमे बात काम छै। करतै। इहो नीके बात देख छै। केहन निर्लज पतित छै, रहियो लाज लिहाज छै? लाज और लिहाज ऐसे छै? बातें क्यों कर रहे एहन हो? लोक तऽ एक चौक पर डूब कऽ मरि जेबाक कम से चाही। कम हे, खुशी के माहौल छै, एहि पर जे छै अहाँ खुशी सब के जे छै माहौल। ये आगि खुशी डालै का छियै। माहौल होता है, लेडीज काम करने के लिए जाए, घर का तऽ औरत लेडीज अगर काम नहि काम करै करने के छै? लिए जाए तो देखै गांव छियै समाज में क्या बोलेगा? जेकरा महिला घरवला नहि रहै छै से करै छै, हम्म, जेकर कोन घरवला दुनियामे छियै निकम्मा अहाँ? रहै छै, लुल्ही अहाँ लागल कोन रहै छै से दुनियामे करै छियै छै तऽ आ जेकरा बुझियौ घर घरवला हट्टा खट्टा रहतै तऽ ओकर मुँह भऽ जेतै काम करैके लेल। सुनू ने। अड़ोस पड़ोस से सब क्या अहाँ बोलेगा सब कि काम ठीक है करू बहुत आ हम काम सब जे करते छै ने रहती है। खाना ताना बना दे, कपड़ा लत्ता धो दे। तो अच्छा बुझलियै? कहेगा गांव समाज, ये बताओ तो। देखिएगा गाँव तो। समाजके हिसाबसँ रहबै नहि तऽ कटोरा लऽ कऽ भीख मांगऽ पड़त। आप लोग घर का काम आइए करो, छोड़ घर दियौ, में छोड़ दियौ। एकरा बुझेनाइ आ कहै छै अहाँ दीदी जाउ। पाइ देलकै नहि। हिनका बात से बात बराबरे करू। होइ छै। अहाँ घरमे ठीक जाउ। छै ने? हँ, जाउ अहाँ। अच्छा नहीं लगेगा। हम आगि लऽ कऽ ढारै छी, जाउ। हम आगि लऽ कऽ ढारै छी। कोनो खेनाइ पिनाइ किछो नहि बनतै घरमे। बेइज्जती करै छियै हमरा। बेइज्जती? तोरा बेइज्जतीके डर छौ रे मनसा? हँ, बेइज्जतीके डर रहितौ ने तहन तऽ तू करबे नहि करितौ। ई चाइले नहि चलितौ, बुझलियै ने? मतलब जे छै अखन जे छै नौकरी ढूंढ कऽ आनि देलबऽ तऽ तोरा जे छै ने अगधा रहल छै, उएह नहि भेटतो ने ककरो। जहिना तू अगधाइ छी ने 2 सालसँ, आ तोहर भाय तऽ अगधाइ ढूंढि दे छौ। हमरा लेल नौकरी, ढूंढि दे। किया कऽ दे। तोरा अपना नहि होइ छौ? हँ, अपना नहि होइ छै जे हम के तोरा हमरा हम नौकरी जाइतो छियै तऽ 10,000, 12,000, 8,000, 13,000 रुपया दै छै आ तोरा मे जे छै 18, 18, 20, 20 हजार रुपया दै छै। आ मेहनत करबही तऽ आओर जे छै पैसा बढ़तौ। हँ र की बात, तोरा तऽ कोनो लाज लिहाज नहि छै। ठीक छै ने? तऽ देखै छियै कतऽ नौकरी छै। लाज के बात किछो नहि छै। पैसा छै तऽ सब चीज छै तऽ गे। तू बैस कऽ बुझले? घरमे काम करी। हँ, आ ई नहि बुझै जे पैसा कमेबो तऽ तोरा हाथ के देबो, बुझल ने? अरे। तऽ तोरा हाथ के देबो। करहीन के बात हम अपने गार्जियन करब। तऽ हमही छियै तऽ हमरे देबै ने पैसा। गार्जियन जे गार्जियन रहै छै ने, सबके लऽ कऽ चलै छै, खुआबै छै, पियाबै छै, कोनो चीजके अभाव नहि दै छै। आइ तक तू हमरा एगो खरो आनि कऽ देलह? हँ? देखू, खाना दिए तकर बाद बात करै खाना छी। नहि बनेलियै हँ। जखन बनतै खाना तखन खइहे। खाना खाय नहि, तू लेल तऽ खाना भूख लागि बनेबही नहि जे छै नौकरी ढूंढ देलबऽ तऽ नौकरी नहि करबिही तऽ कथी करबिही? हैं? हँ। खाली तऽ हम घरवला से ठीक छै, झगड़ा। हम जाइ छी नौकरी करै लेल। कहलियौ तऽ, हम जाइ छी नौकरी करै लेल, तू घरमे काम करिहन। तोरा सबके ठेंग ई भेट ई केनाइ नीक हमरा बात जरूरी भेलै। है। तखन जे छै हम फोन करबबै छियै, बुझलियै? तऽ कहिया से जेबै अहाँ? जहियासँ तोहर श्राद्ध कऽ देबै तहियासँ जेबै। जो ने, फोन करगा ने, करबै ने, बात करबै ने। तऽ बात करै छै ने। अखने नेंगरा काका के जे छै रे, बेटा ओहिमे जे छै काम जो करै बजर छै, खसुआ दोस्त छै हमर ओकर। तऽ दिन जड़े देलक, बुझल ने? दिन हमर यै। दिन तऽ जरि गेल। हमरा रहैत अहाँके कोनो दिन जरत? हैं? जहिया से तोरा घर एलियौ ने, तहिये से दिन जरि गेल हमर। टुनकी बात अहाँ सब जे छै नहि। झूठ फूस के जहन ई 2 रुपया टुनकी आयत वाला ने सब ने अथी कऽ तखन देलक। देखबै, बुझलियै? अहाँ जे जे दूटा कहबै से रुपैआ से एतै ने हेतै। तऽ तोरा दऽ देबौ, तू छड़ारा खेलिहन जा। अच्छा। हँ? केना केना करबै? जाकऽ ताश खेलिहन, ताश, आ ताशमे हारिहन। अहाँ से बहस करनाइ बेकार है। हम हमहूँ बात तोरा कर से लै बहस छियै, करऽ बुझलियै? चाहै छी। आ काल्हि काल्हि कहत तऽ काल्हि से चलि जायब, परसू कहत तऽ परसू से, नहि यदि आइए कहत तऽ आइए से चलि जायब फटाफट। हँ, कहलियौ तऽ, आइए कहतै, आइए तोहर श्राद्ध कऽ कऽ सीधा चलि जेबै। कहलियौ तऽ, जो ने, मर ने। बोल एहन केला बजै छी? जेहन तोहर होइ छौ हँ? तेहन बाजै छी। बाजब बोल नहि एहन केला तऽ? बजै छी? बाजब नहि तऽ? दुख यऽ हमरा, तकलीफ यऽ हमरा, तऽ बाजतै एहिमे के? दुख के की बात छै? दोसर। हैं? जेबो करबा कनि बाहर के हवा लगतौ, कनि चिन्हबी। तू घरमे बैस ने, हम हवा लगेबै, तू घरमे बैस कोना। अहाँ तमसाउ नहि। कोना? हम जाइ छियै, बुझलियै? हँ। आ जल्दी से रोटी बना लिअ दूटा। कनिए के कहियो कि दूटा रोटी बना देथिन, जे हेतै से। कनिया तोहर बापक नौकर छियै ने, ताहि दुआरे कहबै, फटाफट बना देतौ। तोरा फटाफट। से ज्यादा बहस करबो तऽ बेकार। हँ, हम अपने करै छथिन कर। ई टुनकी बात लाज होइ छै कनि? हँ, देखियौ तऽ, एहि टुनकी वलाके कनियो लाज लिहाज होइ छै? ई टुनकी बात होइ छै हमरा काम करै लेल जाइ लेल? तऽ ठीक छै, हम जाइ आप छी। ऐसे बात क्यों कर रहे हो? काम का आप क्यों जाओगे करने के लिए? तऽ वो की बोल रहा है, करियै? करने दो। की करियै? दुनू निकम्मा छै, दुनूके लकवा धेने छै, हमरो घरवलाके, अहूँके घरवलाके। हँ, तऽ की करियै से ठीक कहू नहीं ने। कर रहा है ना। की करियै? करतै घर छोड़ि दियौ, अहूँ चलू, अहूँ काम करब, बुझलहुँ ने? आ छोड़ि दियौ घरमे। दुनू मनसँ हाथ पर जब झड़केतै ने तखन सबके ठेक नहि हेतै, बुझलहुँ ने? रह दियौ। ठीक है, आने दो। दिमाग खराब। जाइ छी, खाना उना बनल कि नहि बनल? छोटकी है, छोटकी। हाँ, क्या हुआ? खाना बना लिए ना? हाँ, तुमको तो खाना ही सूझ रहा है। सुबह सुबह आके इतना दिन से पता नहीं कहाँ घूम के आए। भैया लड़ाई करके गया, झगड़ा करके गया, तुम्हें भूख खाना लागल है। हाँ, यहाँ से भूख लागल है। भूख लगा तो क्या हो गया? तुम कोई काम धाम देखती हो? खाली खाने पीने में लगे रहते हो हर दिन खाली। भूख लागल है। हम नहीं खिलाएंगे, खाना पीना कुछ भी नहीं बना। भाभी है? हाँ, भाभी क्या करेगा? भाभी को क्यों बुला रहे हो? वैसे भाभी बहुत परेशान है। आ की भेल, की भेल से बात? खाना नहि बनेलियै? नहि बनेलियै। देखिए तऽ मुँह लगबे खाली। हाँ, मुँह नहि लगा तब सब पूजा करतौ। हाँ। कथी भेल से? हाँ, तो बस वएह घर घरवाली घूमते छै, रहते हो। बुझलहुँ ने जे यह दोसर घरवाली रहितै ने तऽ झाड़ू लऽ कऽ झाँटि देतै अहाँके दुनू गोटा। तुम काम धाम आय- करना चाहते हो अहाँके कि की नहीं? भऽ गेल दुनू आदमी? काम काम धाम करना चाहते हो कि हँ, नहीं नहि चाहते? देबै कमाए कऽ आनि कऽ तऽ कतऽसँ खेबै थारी भरि? हँ, कतऽसँ खेबै से कहू ने। काम तऽ करै छै, छूट जाए का हमरा रोज। काम ठीक से करने का नहीं तुम्हारा मिले। नियत होगा तब तो, नियत ठीक ठीक काम होगा खोजे ला तब तो। देबे करै छै, नहीं मिले तऽ हम आयल हँ खोजि कऽ हमरा लेल हम काम। हम लोग के लिए काम खोज के लेके आया तुम्हारा सब भैया। ले? हाँ। है भैया पागल हो गेलै की? भैया पागल हो नहि गया। तऽ हम पता जाइ नहीं छियै, क्या हो ठीक गया छै नहीं ने? होगा। आ हम एकरो नेने जाइ छियै अपना संगे संगे। इहो काम करतै। अहाँ क्या दुनू करेंगे? भैयारी ने अहाँ बैस सब कऽ- राजी भऽ गेलियै? अब तुम दोनों घर में हाँ, बैठ के रहो अच्छे से। भैयारी बैस कऽ ने झुलि झुलि कऽ आटा सानब आ झुलि झुलि कऽ मसाला पीसब आ हाथ झरकायब। हाँ, तऽ बुझलहुँ दिमाग ने? खराब भऽ गेल। दिमाग हमर खराब दिमाग भऽ गेल, खराब अहाँ करके सब रखो, खराब तुम भऽ गेल। रखियो। आबे दियौ खराब भैया के करके तऽ हम रखो। बताबै छी। क्या भैया को आने दो तो तुम बताओगे? तुम ऐसा तो अहाँ खुद के सब ऐसा अहाँ सब मुँह मुँह फुलाइ खुद के लिए तो काम कम से कम ढूंढो, भैया का तो तऽ छोड़ काम दो। तऽ ढूंढबे पड़तै। अपने लिए तो काम नहीं ढूंढते हो तुम। आ यही सब केओ किछो नहि करै छै। मीटिंग कर। बुझलहुँ ने? ई सब जे देख एना रे। अपने ने खसि आबै छी, लेकिन हमर भाय रहतै से नहि तऽ ओतऽ नहि खुली चलि जेतै, ओतऽ नहि खुले। की सुनै छै भैया? कथी सुनै छी? कि तू एक माने भाभी लेल नौकरी खोजि के लेल। अरे खाली भाभी देखी लिए जा नहीं, हमरे लिए भी। है, अहाँ लेल हम केला नौकरी ढूंढब? अच्छा। अहाँ लेल हम केला कहब? अहाँ अपना कनिया के बारे में सोचबै कि तोरा कनिया हँ तऽ प्लान अहाँ कऽ नहि देने? कहलियै हँ ने, अहाँ सब नहि कहै छियै तऽ हम लऽ कऽ जेबै अपना। दीदी अकेले काम 18,000 रुपया हम कने 18,000 रुपया हो। अहाँ से नहि गेलै भैया, जे कहले से करबै। तहन क्या करोगे आप लोग तो आ तू करोगे पागल नहीं। हो गेल हो। कथी के पागल के की बात छै रे? हैं, केला अपना मौगी घर- सब काम नहि करै छै? मौगी सब काम नहि करै छै? अरे है, हमरा अहाँ ओहिसे सब मतलब नीक नहि। रहितियै स्कूल में ने। जे पढ़े जे छलै तऽ केना मैडम अबै एते छलियै? एते हम अथी नहि हो गेलियै, गिर गेलियै कि हम सब काम नहि इतना अगर गिर नहीं कन्या गए तो सबके काम काम के लिए आइ रह बैठा। दियौ, रह दियौ, छोड़ि दियौ न न। हमे इतना गिरा गिर के नहीं की गए, बात कम से छै? कम काम तो कर लिया की करो। कहता धिया माने पुता गाँव छी। समाज के लोग की कहता कि बाप माय छलै तऽ आइ तक पुतहु सब गेबे नहि करै काम ए, करे। गाँव समाज के हिसाब से चलबै ने तऽ कटोरा लऽ कऽ हँ भीख तऽ बनबै। खेनाइ पिनाइ किछु नहि बनेलियै हम घरमे, बुझलहुँ ने? जाओ तुम लोग हम जहाँ बना पाओगे वहाँ खाओ। जाउ, बना दियौ, बना दियौ। मनसा जे औते छै खाना बनबै ले। हँ एहिमे औताए वाला की बात छै ये? हैं? हँ तऽ जे ठरवंशा रहै छै ने तऽ खाली लारे चारे मे निकल देखा आबै छै। झगड़ा करे से लारे नहि चारे ठीक मे होता। निकल आबै बनल छै। काम तुम्हारे बिगाड़े। झगड़ा लग रहा है। अहूँ चलू एतऽ सब। बिगाड़े, बुझले? तनको तुम्हारे तनको ला झगड़ा हो। छोड़ा ना, भाभी सबके नहि जायके है काम पे। हे, हमर कनिया ये, हमर कनिया नहि जेतै या जेतै ओ हम लेबै की तू तोहर लेबही? कनिया हमर भाभियो तऽ है। आँय, हाँ। हमरा हमर माने के घर के सुनै, बेइज्जत होतै तऽ इज्जत सुनै। नहि जेतै? अरे नौकरी भेटलै, 18,000 रुपया देतै। यदि काम करथिन तऽ फेर जे छै रुपया बढ़ि जेतै। अरे बुझलियै? बुझै छियै 18,000। हम जाइ छियै नौकरी ढूँढऽके लेल, कहै छै साले 12-12 घंटा काम कर आ 10,000 12,000 रुपया देतै, बता। हाँ तऽ दोसरा आदमी करे ओहिसे हमरा मतलब नहि है। आइ जे मम्मी पापा सब रहितो तऽ ई बात जे सुनतो तऽ मारबो करतो। हाँ तऽ तू ठीक घर छै से तऽ निकाल। ठीक छै तऽ हमर कनिया काम करतै, तू अपना अलग भऽ जो, भिन्न भऽ जो, जो। आब अच्छा बात कहै छौ तऽ ला अच्छा खिसिया के बात कथी कहै छै रे? अच्छा माने बात कथी हम कहै? अलग हो जेबै तऽ हमर इज्जत नहि जेतै? कहते कि हमार इज्जत नहि फलाना के भौजी जाइ है काम तू करे। अपन कनिया के लगा दही, तू अपन कनिया तऽ कहै तऽ हम बात करै एते छी। गिर नहि गेलियै, नहि काम गिर मिले नहि तऽ गेलियै। कनिया के नहि लगा देबै नौकरी। गिर नहि गेलियै, कते गिरल छै नहि गिरल छै से तऽ हम जनै छियौ रे। देखा, ई सब करे से अच्छा बात नहि होइ है, समझला? हम तोरा से बहस दुनू नहि करऽ भाई चाहै छियौ। हम अखने बात कऽ के एलियै हे। यै, हँ। इम्हर आबू। मनसा बैठू, की बात कर की एम्हर आबू एम्हर। केतनो आइ सुपाय बात छै तऽ आइ नहि बात समझै। कऽ के एलियै, बुझलियै? आइ आराम कऽ लिअ, काल्हि खुना जे छै अहाँ जे छै 8 बजे हँ चलि जेबै। मनसा कहलियौ तऽ जे तू जो बात केने आ, ठीक छै ने? हम जाइ छियौ कमाए कऽ आनि कऽ देबौ आ एगो चमौनी तक नहि देखत। हँ भैया। देख। बुझल ने? देख। अखन जे कपड़ा साफ कऽ बनायल तोरा मिलै छौ सब चीज तोरा नहि आ ये पसारि ओहिके राखि टेंशन सकै कैला छी। लै छी अहाँ? हम सब चीज कऽ देब, खाली बुझलहुँ? जो आपस में झगड़ा नहि करा ना। आपस के ई झगड़ा सब करे कथी से छै? अच्छा होया बोला, भाभी के भेजे तू काम पे, जबरदस्ती करबै भेजे तऽ? छी। तू बाहर के आदमी छी रे, अपने अहीं घर के नीक आदमी लोग छी ने। रहितियै। तऽ घर के आदमी तू छै एहन तऽ समझाबै बात छी। तऽ तू एहन बात एक कैला तऽ टोल बजै छै? पड़ोस सब अपना सब पे थू थू करबे करे, ऊपर से भौजी सबके आ कनिया सबके काम पे भेजबू तऽ आरो गिरल समझता। कथी ले गिरल समझतै? हैं, कथी ले गिरल समझतै? घर पर बैस के कथी करतै? हैं, ना। इम्हर उम्हर मौगी सबसे बात करतै, हाँ, समय घरे बर्बाद पर करतै। बैठल रहते ना, अपना घर के देखते, इज्जत तऽ नहि जेतै काम। लाज होइ छै, ई जे भरि दिन जे बौआइत रहै देखा छै, तऽ कोइ कोइ मनसा सब मुँह संगे। से बोले है। हाँ, दऽ दिया से तऽ आरो देख, जेकरा तू लग नौकरी बैसै करबिही लए कि नहि जाइ छी करबिही? ने, जेकरा लग बैसै लए जाइ छी तकरो मनसा से ओहो मनसा से पूछी रोज अपना बहुत बेटी का खमा के आनि कऽ दै छै। ए छोड़ू ना, छोड़ू ना। लेकिन तोरा तऽ कोनो फर्क नहि छोड़। भौजी के काम छोड़ा, चल अपना सब ठीक से काम हेतै। हाँ तऽ तू नौकरी कर, ठीक बुझला? छै, तू हम नहि करबै, हमर बहू करतै तोरा नौकरी, कहै छै बुझला? तऽ लगे है। आ जल्दी से कनी खाना बनाबू। वैसे भी आइ बियाह- भर खाना अहाँ से बना लिया, ओहिके बाद काल्हि से तऽ हम बनेबे करब। माँ जाल के हम जब तक पानि वैसे तऽ चलै दिया छै। से तऽ मुँह फुलेनिये है। ए दिया से हमरा कथी है? सबसे केस कट्टी छूट गेल, सबसे सबसे छूट गेल। हाँ तऽ तू तऽ इहे फालतू चाहै वाला छह ड्रामा नहि कि कर। हम कनिया के भेजब, हमरा केकरो से मतलब, माने घर में तू काम करबह तऽ अच्छा कहतौ लोग सब। रे तू काल छी घर के लेल, काल छी ही। हाँ ज्यादा तऽ टेंशन होइ छौ तऽ जो कमा के लाग जो। हाँ तऽ जेबे करबै आइ से आब। जेबे तोर करबै तोर आइ देख से। लेले रह। तऽ जहिया से बियाह भेलौ तहिया से कहाँ काम करै छै? ओते टेंशन। हाँ तऽ एते दिन एहन काम नहि भेलै छल, आब तू भौजी सबके कनिया सबके माने भेज रहल छौ काम पे तऽ ई कही ना से जरै छै। 18,000 रुपया हमर कनिया कमेतै तऽ जरबै। हाँ, बुझला? 18,000 सर समाज भी जरतै। हाँ तऽ तू अपना लेल कमाबऽ ना 18,000, कह भौजी के हाँ, कला हम भेजै छै। आइ तऽ हमर हमर कनिया छै तऽ हम नहि भेजबै तऽ तू भेजबी रे? तोरा बहुके लेल हम नौकरी ढूँढि देलहुँ। झगड़ा नहि लगा, बुझला? हाँ, माल तोरा जे दालके करे के कर। कही जे छै खाना कनि बना ले, तऽ हम माल दालके पानि दऽ कऽ अबै छियै।